बर्तन धो लऽ कऽ आ ओन्ने के बाड़ी में फेंक दिए। बाप रे बाप, आ बाजबै तऽ लगतै केकरो बेटी पुतोहु अंगना में पानि उझलै छै आ देखै बौगी। ला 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 ला, अबरी के छठ हम नहरे में मनाइब। उठू न, उठू न माइये। समय कार गेलियन की? ई के बाजि रहल छियै अहाँ? मतलब कि हमर खुशी देख आगि लागि गेल देह में। हमरा के लागत ई कोन गीत भेलै? कहलहुँ ई अंगना में देखियौ तऽ बर्तन धो कऽ आ एना कऽ जे ई पानि लगबै छै। अच्छा अच्छा, ओ सुखि जेतै रौद में। सुनू ने, हमर भाय आबै छै, हम जाइ छियै, अबरी के छठि नैहरे में मनेबै। पागल भेलियै ने? एतऽ जे छठि करै छै से के जे छै से करतै? एकर जे दिमाग खराब यऽ, नहि राखि के जेबियै। हमर एतऽ कथी देखै छियै, दिमाग बाप खराब रे होतै? बाप, एहि बेर के छठि देखबै तऽ घाट पर बहुते सजावट भेलै हन, मूर्ति आर बनलखिन हन छठी मैया के। अच्छा ठीक छै, ओ तऽ एतऽ ने बनलै, ओतऽ हमर सहेली संगी सब आबै छै, हमर माय छठि करै छै। हम वएह खातिर भायके बजा लेलियै। हमर भाय आबै वला छै आ ओकर बाद हम चलि जेबै, ओतऽ नैहरामे छठि मनेबै, बुझलियै? सुनू, ई जे छै से मजाक आर मस्ती आ ई जे छै से नहि हो, रंग रभस वाला हमरा नहि नीक लगैया। मजाक नहि करै छियै माय ये, अहाँके कसम कहै छी, हमर कसम कहै छी, हम मरि जाइ। बज्जर खसै, एक तऽ तोरा जे छै से बिना कहले ई कोन मतलब भेलै? एक तोरा भाई के जे अपने उने अइते आ बिदादी करा के लौते, ओहि मायके जे छै से तोरा एको रत्ती नहि समझायल जाइ छौ तोरा जे गे माय, तऽ हमरा अपने जे छै से छठि भऽ रहल छै, हमरा दोसर तेसर कोइ करनाहार छै आ केना के जे छै मतलब से- कि अगर नहि बतैतियै, चुपे चुपे चलि जैती तऽ? ओ यानी कि घर के गार्जियन तू छै, तू चुपे चुपे चलि जेबही? घर के एहि बेर के गार्जियन छठि जे छै से तू नैहरामे मनेबही, ई भऽ नहि सकै छै। लोक छठि पाबनिमे बेटी पुतोहके अपना घर आनै छै, जे सब पेन ओढ़ि कऽ सहि सवरि कऽ घाट पर जाइ छै तऽ कतेक नीक लगै छै। आ हाथ जखन उठबै छै तऽ पारन दिन औकरी लऽ कऽ आ पुतोहुके आँचरमे दै छै। ई बतबू तऽ एते दिनसँ हम नहि रहियै घरमे पुतोहु बनि कऽ तऽ केना छठि मनबै रहियै? आ आइ एलियै तऽ हमरा कहै छियै कि जे औकरी दै छै, ई दै कनिया छै। जखन नहि रहै ने तऽ हमरा के जा साउस करैवला रहै तऽ साउस करै छलखिन आ हम जहिया जहिया जे छै से अगर अनदिना नैहरो चलि जइयै तऽ छठिमे कहियो नैहरा नहि जइयै, सब दिना जे छै से एतऽ रहियै। हमर साउस हम जे हाथ हम उठबै कुछो नहि छलै। जानै छी। हमर भाय आबैया, हम सामान तमान के पैक कर लेलियै, बुझलियै? हम जाइ छी। ओ बस। यानी अपना मन के मौजी आ सएह कहैया हमरा भौजी, से नहि हुआ देबो से कहि देलियौ हन। आबऽ दही। ई बतबू ने, से किया नहि देबै? लोकके पुतोह बेटी नहि जाइ छै नैहरा ससुरारि? आँय, अगर हम इएह बात रहै आ बुढ़िया, अहाँ आगि लगेबै आ हमरा अथी खुशी पर पानि फेरबै, हमरा पता रहै, मनमे पागल छै फुटकै रहै कनिया। भोरेसँ। अगर ई बात छै, पहिले सुनू, ठंडा दिमागसँ सोचू। अगर नैहरे जाइके यऽ ने तऽ पारन दिन चलि जाउ अहाँ। जे छै हम से कोनो नहि चटका कहियो, हम पूरी आर आइ- बना देम आ तकर बाद जे छै से जे बहुत अथी छै तऽ पारन दिन हमरा आर आगि जायब लागल मायके। बजर खसे पूरी तूरीमे। हम अहिना जेबै, हम पूरा तैयार छी आ सामान पैक कर लेलहुँ। बस हमर भाय आबै, हम चलि जायब। हम अहाँके एको गो बात नहि सुनब। भैया के भैया। हँ। मौगी लगै छै कि एते उत्ता ताहुल भऽ गेलै, मौगी बात नहि समझि रहल छै। तऽ अहाँ हमर बात समझै छियै? हमर दुख सुखमे साथ दै छियै अहाँ? आँय? कथी कथी तोरा कोन दुख भेलौ जे तोरा साथ नहि दै छौ? अखनी हम खुशी खुशी जाइ रहियै तऽ कहतियै हँ ठीक छै। अगर अपन बेटी मानतियै, बेटी जकाँ, तऽ कहतियै हँ जाउ आ चलि आयब खुशी खुशी। से हम करै जा रहल छियै? छियै दूरा पर, बुझलिही? एक बेर जाइ छियै जे गोबर ठोकै लए लऽ कऽ चौरी। गाय लेकिन मे- भाय एतो तोरा एकदम नहि जायके छै। आ ई जेबै, अगर अगर ओ जेबै हम। टटीबा लऽ कऽ गेलै तऽ हम घरमे टंटा मचा देबै। टंटा की? अहाँ की मचेबै? हम टंटा मचा कऽ डंडा गाड़ि कऽ एतऽसँ चलि जायब। अच्छा, एहि बेर के छठि तू नैहरे मे मने? हँ। एहि बेर के छठि हम ससुरारि अपन मे नहि घरवाला मनेबै। के पिछले अथी कहि देलियै रहए, पिछले हफ्ता जे हम जेबै नैहरामे छठि मनबै। खबरदार, हमर बेटाके नहि कहै छै। हमर बेटा ओहन नहि छै। हमरा हरदम कहैत रहै छै, माय तू जे कहबी से हेतै। जखन जे छै से हमर ससुर आबै, सार आबै बिदागरी करै लए तऽ लोक नहि, कोनो तऽ ई पाबनि बतबू। तिहार होइ तऽ ओहिमे नहि जेतै हमर ई घरवाला। बतबू ने, अहाँके बेटा कहैया माय जे कहबी से से करबै? हँ। आ अहाँके बेटा हमरा लग जे आबैया, हमरा लग जे सुतैया बैठैया, तऽ पूछि कऽ अहाँसँ सुतै बैठैया? ई घिनौनिया के लाज समझ छै पैया गे मैया। लाज टोला मोहल्ला के शरम। लोग जे सुनतै तऽ की कहतै आँय जे केहन ललमुनिया के कहतै? पुतोहु छै। नहि, ठीके तऽ कहै छै। काल्हिके बच्चा हमरा पैदा करतै तऽ कहतै कि मायके बच्चा पैदा करियौ कि नहि बच्चा करियौ? खसै के बाप रे बाप, धौ ई मौगी के लगै छै और तब आगि लागि जाइ छै, बदल जाइ छै। सुनू, एतऽ बहुत बात हो गेलै, बहुत नौटंकी भेलै। सबटा बात जे छै सुनू, ओहिना तऽ लोक सबसँ चुटकी लै छै। जतेक घरमे शान्तिसँ रहै छै, मिल कऽ रहै छै, तते लोकके जे छै देख कऽ अहाँ देख पड़ोसी शान्ति से जरै रहै छै। लए देबे नहि करै छियै, हमरा चाहबे नहि करै छियै घरमे शान्ति चुपचाप बनल हम रहै। आबै छी जाबे दूरा पर, अहाँ जे छै से खाना पीना बना लिअ। खाना आ आयब पीना? अहाँ ओतऽ दूरा पर कथी यऽ। खाना पीना? नाश्ता बना देलियै, तऽ बुझलियै? बना देलियै तऽ अहाँ जल्दी जे छै से हँ। घर लगा दिअ दूरा पर। खाली भात बनबैके छै तऽ भात अहूँ बना लेब। अहाँके हाथमे गुनाठी रोगाठी नहि ठीक छै लागल यऽ? तऽ हम बनबै छी तऽ ले डोल आ जो भैंसीके सानी पानी आर लगा दिहे, गोबर ठोल लऽ कऽ आ नहर पर जाकऽ ठोकि ई दे। बतबू तऽ हम सब काम काज करै छियै, लेकिन आइ हम तैयार छियै नैहरा जाइ लए। तऽ आइ किया हम काज करबै? ओ, अयबै तऽ करबै फेर। यानी गोबर हम जेबै ठोकै ला, तू जेबही नहि रा? नहि, अयबै नैहरा से तऽ ठोकबै छठि करि कऽ। खबरदार, जा नहि सकै छी तू। हम जा आबै छी दूरा। आइ देखै छियै केना नहि जा सकै छियै। आइ देखियौ तमाशा, देखियौ आइ गाममे घिनबै कि टोलामे मैया गे घिनबै। मैया, आब कए गो देखियौ। दिने बचलै छठि के? हम कहलियनि कि जे जाइ छी आब एतऽ एकदम गहूँम हमर सब खुशी बिछल जेतै। देखले नहि जाइ छै। बुढ़िया के लागै छै कि नौटंकी करैत रहै छै 24 घंटा। है, सुनू ये। एते दिन सँ छठि के सबटा जे छै से लालपुर वाली के चाचा के सबके गहूँम कुटा रहल छै। हाँ। कुटुम अथी कुटि दियौ, आ मशीन जे छै फुसना के मशीन धोइ छै। अच्छा, फुसना फुसना करै छियै आ गहूँम कुटै छियै। हम कुटि दै छी ने गहूँम बढ़िआँ से, मजे मजे से अथी करबै आ छठि मनेबै। देखियौ हम की करै छी, नहि करै छी। वाह, आइ हमरा आबै तऽ लए दै छै हमर भायके। आइ जेबै तऽ जेबै अहेँके बात। गहूँम जल्दी बीछ कर रख आ ओकरा जे छै से कुटि कऽ जल्दी एते सुखै दिन लए बाद दिही। अहाँके सुनलू, या आब नहि सुनब। आब आगि लगा देबै घरमे बचल। है, सुनू ये। जब हमर खुशी ओतऽ छत पर से राखल छै झोरा में कनी धान हाँ। खरना ले से कनी, ओ कुटि लेबै। अच्छा, कुटि दै छी, बैठल रहू। तोहे से मांगबै सामान। हमर खुशी जब ई सब देलक बुढ़िया मारू। नौटंकी करैत रहै छै 24 घंटा। की भेल? पाबनिओ पूजामे अहाँ सब भनकैत रहै छी, कुछो बात भेल की? भनकैत नहि रहै छै, ई बतबू। अच्छा, कहलहुँ कि से गेहूँ आर समाट आर धलियै? कुछो नहि करने छियै, बुझलियै? की? बुढ़िया कहै रहै कुटै लए काटै लए। हमे देखियौ तैयार से यार छियै नैहरा जाइ लए, बुझलियै? सोचलियै अबरी के छठि नैहरेमे मनेबै। पगले आर गेलियै, नैहरा जेबै छठिमे? आब बतबू, एहिमे पगलाबैके की बात छियै? आँय? लोक तऽ छठि ससुरारिमे मनबै छै कि से सब सुखी सम्पन्न रहै। नैहरा नैहरा जब माय बाप बियाह करि दै छै ने, तबे की कहै छै से बेटीके नैहरासँ नाम निशान उड़ि जाइ छै। ओ तऽ माय बाप रहै छै ने तब तक नैहरा रहै छै। उधर ओ अहाँ सोचै छियै, बुझलियै? आइ काल्हिके युग जमाना कतऽसँ कतऽ चलि गेलै। लेकिन हमर सहेली सब सबटा छठिमे ओतऽ आबै छै। हमर माय छठि करै छै, हमर नहि जेबै तऽ केना हेतै? से सहेली सब अहाँके आबैए ने तऽ जिन्दगी भर सहेलिए सब कुन रहबै? कुमारमे तऽ सब दिन सहेली संगमे रहतै। अगर वएह बात रहत, बापके कहतियै ने बियाह करै लए, एना होइ छै? आँय, तऽ अहाँ सहेली सबसँ नहि जाइ छियै भेटै लए? देखियौ, अहाँ हम नैहरा नहि हम जाइ देखियौ, छियै? हम जाइ छियै ने, अहाँके साउस अकेले यऽ ने, ननद यऽ। कमसँ कम एगो दियादनियो आर रहत तब ने अहाँके साउसके सपोर्ट करत। तेँ ने साउस अहाँके मना सपोर्ट के करैए। बात ठीक छै, अखनी हट्टा खट्टा छै, जर जमान छै, अपन करि लेतै। हे, उ बुझलियै? एना थोड़ू होइ छै। आ ई हम बतबू तऽ अगर ई बतबू, माय बाप बियाह करि दै छै तऽ नैहरेमे रहै बेटी, ई ससुरारिमे रहै अच्छा, बेटी, नैहरा नहि अहाँके जाय? साउस, अहाँके साउस ओहन हट्टा कट्टा यऽ, अहाँके साउस से ज्यादा हमर साउस हट्टा कट्टा छै, तब ओ कुछो नहि करै छै। तऽ दौड़ किया? अहाँके साउस तऽ हिनका लोकके पानि नहि सपना पी लै। देखियौ, लोकके सपना रहै छै, कोइ भी साउसके सपना रहै छै कि हमर पुतोह एतै ने तऽ हमर पुतोह सब कुछ करतै, हम खाली हाथ उठेबै। लोक दू दू दिन सहल रहै छै छठिमे, ओकरा सब कुछो हेतै? अहाँ नहि तऽ बुझियौ, ओ सहल रहै तऽ ओ अपना लए करै छै ने, हमरे लए करै छै? एना आँय? थोड़ू होइ छै। अहाँके घरे वला गछल हैत कि ससुरे गछल, कुछो खातिर तऽ फेर गछल है हेतै धर ने। अहाँ की की लै लए एलियै रऽ? जौन हमर भाय आबै छै, ओ अपने टेंशन यऽ, बुढ़िया कतऽ कहाँ मतलब कि गेलै से नहि। अहाँके भाय आबैए लै हँ, लए, अहाँ आबै छै। चलि जेबै? हँ, हम जेबै। गे माय, तब अहाँके साउस समझलियै? छठि केना करत? की जाने केना करतै, नहि करतै, जाम ओ अपन जाने, हम तऽ नहि एना जानै छियै। बेमतलबी के इंसान होइ छै? जकरा सास ससुर से घर वाला से मतलब नहि रहै छै, उ एना बेमतलबी अहाँके घर इंसान दुआर से होइ छै। मतलब यऽ, सास ससुर से यऽ ने? हमरा सबसँ अपना मतलब रहू छै। आरामसँ, हमरा जिन्दगीमे हमरा घरमे दखल नहि दियौ। आ जे चीज लै लए एलियै अखनी हमरा पता नहि छै। बुढ़िया आयत तऽ बुढ़िया से मांगि कऽ लए जायब। हम वएह आयल रह पुछली कि से गेहूँ तेहूँ कुटलकै, एते तऽ एतऽ कुटेतै तऽ एते लाबि कऽ कुटि लेबै। आब देखै छियै अहाँ ओने मुँह फुला कऽ अलग नहिरा रहै छियै, अहाँके बुढ़िया कतऽ इहो पता नहि छै। हम एलियै बुढ़िया के रिक्स नहि लेने छियै, बुझलियै? जाउ खोजू गऽ गाममे कतऽ गेलै नहि गेलै आ तब मांगबै, जाउ। अगर नहि हैत ने तऽ की कहै छै, अहाँके साउस आयत ने तऽ कहि देबै कि सब गाम वाली पुतोह आर उखड़ी नहि, हम एहिठिना बैठल रहबै अहाँके खबर पहुँचाबै लए? हम अपन नैहरा जाइ छी, कहलहुँ ने, कए बेर कऽ कहब? गै माय, एकरा की भए गेलै? पाबनि और त्योहार आबै लोक छै नैहरा बीचमे जाइ छै? दिमाग के घसकल जाइ गे। जाइ छियै हमे। भैया। हँ। बाप रे, गोर लागै छियौ। अरे की करियौ, टेम्पू कना लेट भए गेलै, सुनबे नहि करलै जल्दी। ई कथी लए केलहुँ मिठाइ मिठाइ? लागलै सौस खातिर। गै माय, भक, बुढ़िया खातिर कथी लए मिठाइ लेलहुँ? लए लेलियै, की करियै, एगो सौस छौ तऽ की कोनो दूगो तीन गो सौस छौ, एगो छै, लए लेलियै। ई मिठाइ तिठाइ के बात छोड़। हम की जाने कतऽ गेलै लड़ि कऽ, कहै छै कि नैहरा नहि जाइके छै। किया नहि जाइ छै? कहली किया ने, हमरा छठि छियै, हमरो नैहरामे कोइ नहि छै। हम कहलियै, हँ, सुनबे नहि करै छै बुढ़िया। लड़ि कऽ गेलैए कतऽ कहाँ, निकललै अखनी अच्छा, तुरत। आबऽ दे, हम समझेबै तू, कोनो बात नहि छै। हम पूरा तैयार छियै, देखियौ, पूरा रेडी छियै, कपड़ा तपड़ा सब पैक कर लेने छियै। कहिनो करिके समझाबऽ अच्छा, ओकरा। आबऽ दिन, आबऽ दिन, समझबै। हाली ताली राखि दी तो। चलऽ ने, कनि खा पी लिअ। अच्छा, ठीके छै। खाय लए बनल छौ से? हँ, बनल छै, आबऽ। चल, ठीक। कुटलकै गहूँम की नहि कुटलकै? चलऽ जल्दी। माँ जी। खुश रहू। मर अहाँ एलियै और ई बैग लऽ कऽ कतऽ जा रहल छी बहिन जा के रहियै। लग? अहाँके नहि कहलहुँ रह जे भैया आबै छै? बुझियौ बौआ, ई पहिले कहू, बिना कहले सुनले अहाँ जे छै से टबकि गेलियै बहिनके लै लए, कोइ बात नहि, बेटी तऽ हरदम नैहरा जाइ लए नैहरा ससुरा रहबे करै छै, आइ ने काल्हि जेबे करै छै। अच्छा। लेकिन एगो उचित अहाँके लागैए जे छठि पाबनि छै, आब कए गो दिने बचलै पाबनिके, अखन सबके जे छै बेटी पुतोहु हँस खेल कऽ जे छै खरनाके धान कुटलकै हन, फेर जे छै से पाबनि लए गहूँम सब कुटि कऽ धोक धा कऽ गहूँम कुटि कऽ सुखै लए दै छै। हमरा आब पता अइ। कहू, एकरा हम कहि कऽ गेलियै, देखियौ कतौ कुछो केलकै। बिलाइ जकाँ रास्ता काटबै। सुनियौ, हमरो अबरी छै ने, माय कहलकै अबरी दए के लाय आते, अबरी जायल दियौ आ अगला साल से अते मनेतै, अबरी आर जायल दियौ ने, की बौआ करबै। अहाँके कह कथन ठीक यऽ, लेकिन एगो अहाँ अपना दिलसँ सोचियौ, दिमाग अहाँ लगाइयौ जे एतऽ तऽ हमरा कोइ नहि छै करैवला, हम अकेले छियै। आ ओहर तऽ ओतऽ अहाँके जे छै से माय पाबनि करैए, अहाँके घरवाली यऽ सम्हारैवला, आ तऽ ऊपरसँ अहाँके बहिनोके लऽ कऽ जाइ छी, ई उचित लगैए? की बतबू तऽ हमर मायके जगह पर अहाँ भए कऽ देखू तऽ अहाँके मोह माया यऽ कि नहि यऽ हमर खुशी पर? की पहिले कहू जे पाबनि हम करबै, है, सुनियौ। के हमरा हाथ बटेतै, के छिट्टा लऽ कऽ जेतै, के घाट पर जे छै साड़ी देतै, के हमरा जे छै से अरघ देतै उठा कऽ हाथ उठबै लए, के करतै? दोसरके पड़ोसीके कहबै जाकऽ? जिया जी तऽ आबिए ने रहल छै। सुनियौ, ओ जे छै से नहि आबै छै, नहि भेलै छुट्टी हमरा बेटाके, कंपनी नहि देलकै छुट्टी, छठिके बाद अयतै। हमरा तऽ कहलकै आबै छी। नहि, अच्छा सुनू, हाँ। अगर जीजे जी आबि जेतै रहए तऽ जे पुतहु करनी करतै से हम बेटा करतै, हमरा घरके काम बहुत हेतै तऽ हमर बेटा छिट्टा लऽ कऽ चलि जेतै, ओतऽ जे छै से अरख लऽ कऽ हाथके देतै, एहिसँ बढ़ि कऽ तऽ किछु नहि करि सकै छै। कथी आब सुनऽ कहू जाउ, जे चलऽ ई जे ने। 3 दिन 4 दिनके उपास होइ छै आ तब जे छै से अहाँ एलियै ने लऽ कऽ चलि जाइ छी, उचित भेलै? एगो पुतोहु के लोक नहि ठीक छै। आनै छै ससुरा। ठीक छै। चलो ने, चलो ने, अरे, कथी देखियौ रुकी ने तऽ। दाइ, तू घबराबै किया छी? कोनो बात की विचार होइ छै ने? विचार ठीक दैया छै। एना नाटक करैत रहै छै, देख, बुझलो? नाटक नहि, देखी तोरो साउस ठीके कहै छौ, कोनो गलत कहै छौ? कथी ठीक कहै छै? एते बेचारी के के छै अकेला करे वाला? मैं चल मेहमान जिया जी चलो एलै तऽ उ की करतै? छिटा लागि जेतै, मरदे वाला काम करतै ने, औरत वाला जे काम होइ छै घर अङ्गना पर पाबनिमे अकेला समर्थ उएह है ऊपर। समझाइयो बौआ, हम अहाँके कहै छी जे नहि नहि जाय देबै से नहि कहै छी, भऽ गेलै। अगर अहाँके जाइएके छै ने तऽ छठिके बाद आयब, अपन बहिनके 10 दिन मन्दिर लए लऽ जेबै। हम कहाँ कहियो कहै छी जे हम नहि जाय देबै? ठीके कहै छी केना तोहूँ मानी, तोरा ससुरालमे करे वाला किछु तुहे टा एकटा छै करे वाली, ई कुछ दिन करते तब तोरा भार चलेतौ, तऽ तू सिखबही केना? जब साउसके देखबही तब ने सिखबही। आब कहियो अगर जे कोनो पाबनिमे कोनो केकरो कभी हाथ बटा देलक तऽ सब कहतै, ए अहाँ केहन छियै, एगो पुतोहुके नैहरामे बैठा देलखिन आ दोसरके बोलबै छै, लोक हमरा नीक कहतै? जानते छी दिया दिया आइकाल्हि के जे अपन दिया देखै छी कोनो चीज हाथ बटाबै छै। एक काम कर ने, ए मानि जो एगो ने पारनमे लए जेबो, मायके जाइ छियै समझेबै, माय एना नहि होइ छै, तोरा पुतोहु छौ, ओकरो ने पुतोहु छियै, ओकरो शौक छै, हमर पुतोहु शौकमे रहै, मानि जो ने। की देखी आ अगिला बेर जे छै ने ओतै तोरा लए जेबो, ठीक छै? अबरी पहली बेर छै तऽ मानि जो, आ ससुर अकेले छौ ने। ठीक छै। हम अकेले कहि दै छै अबरी, अगिला बेर अहाँ अपना बेटीके बजा लेबै, हम हँ बहिनके ठीक छै, लए बजा लेबै। ठीक छै ने? ठीक छै भैया। पारनमे एबो हमे आ लए जेबो, आओर जे भी हेतै तैयार भए कऽ रहिहे, पारन जाय देबै ने माँ जी? हँ, जाय देबै। अहाँ आयब पारन दिन, हम जे बिदागरी कऽ देबै, खुशी खुशीसँ कऽ देबै। जे होतै 2 4 5 दिन फेर रहिहे, फेर अतै। देखी ई तोहर ससुराल। लेकिन माँ, अहाँ जेना कहै छियै तेना हम करै छियै, लेकिन हमर बात एकोटा नहि मानै छियै। हम सब मानै छी कनिया। अहाँ झट सना के उखड़ि समाट सब धो दियौ आ गहूँम कुटि लिअ आ सबटा सुखै लए दऽ दियौ, तब एते धानो कुटि जे लेब। भी छै पर पानि कर, हमरो तब जाइ छी, कथी लए हम ओते लेट करबै? आइ रुकि जा ने, काल्हि जियऽ। आइ रुकबै तऽ फेर ओतऽ बहुत काम छै ने, बुझली ने? सुन ने। हाँ। कनि जाके घाट ताट बना देतियै ने हमरो आरके ओहिठिना नदी। हँ यौ बौआ, नहि कोइ छै। आइ रुकऽ कहलहुँ पड़तै। कि जे हँ देखियौ, आइ एकर ससुरो तऽ पंजाबमे छै, छुट्टिए नहि देलकै, अहाँके जीजो जी नहि खाली छै। घाट के तऽ चलू ने, हमे चूल्ही पारै लए तऽ फेर छठि पड़ैते ने। हाँ। तऽ ओतहि हम माटियो लऽ लेबै आ अहाँ जे छै से ओतऽ हम बता देब, ओतऽ कनि घाट बना कऽ खाली चलि घाट बना दिअ, चलि जियऽ। अच्छा, ठीक छै, कोदारि लिअ। ओ चलू छै तऽ। दूरे पर छै हँ, सब। कोदारि छिट्टो आर छै अथी। दुआरे पर यऽ? कनिया, हँ। अहाँ गहूँम के अथी करू, पाबनि के सुखै लए दियौ कुटि कऽ, आ चलू बौआ, हम दूरा पर करै छै। छियै। चल ठीक छै, हम ओते आबै छी। कोदारि छै, सब चीज छै, अहाँ घाट बना लेबै, अहाँ माटि लऽ कऽ चलि एबै हम चूल्ही बना पार। दै छियै, साँझ तक हमहूँ निकलि जायब। हँ, चूल्ही पारि लेबै, चलू।